आउ हम सब टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित रूप सँ बाइबल के पुस्तक के अध्ययन अछि जाहि में एहन बहुत सँ सवाल के जवाब देवल जाय अछि, जेना कि 1 परमेश्वर के छथि, 2 की परमेश्वर सचमुच में हमरा सब के परवाह रखै छथि, 3 परमेश्वर के हमरा जीवन के प्रति की इच्छा छनि। ई बात के कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके ज्योति बनल रहै। आशाक इजोत में एक बेर और अहाँके हम अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ महान नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा लोकनि देखब अब्राहम विश्वासक द्वारा धर्मी ठहरलाह। एक बेर आर सुनियोक, अब्राहम विश्वासक द्वारा धर्मी ठहरलाह। यह विषय वस्तु आजुक दिन हमरा लोकनि रोमियोक पत्री में देखब तकर 4 अध्याय में। एहिठाम धर्मी ठहरावल गेलाह एहि बातक के बा एहि प्रभागक दिस इशारा करैत अछि जतऽ साधु पॉल स्पष्ट रीतिसँ मनुख जाति के ओहि बातक संदर्भीकरण में देखैत छथि जतऽ मनुख जाति परमेश्वरक महानता के विषय में कथा करैत छथिन। एहिठाम अब्राहमक विश्वास देखायल गेल अछि, अर्थात अब्राहम अपन विश्वासक कारणे धर्मी ठहरावल गेलाह। आजुक दिन में हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सभक विश्वास बड कम भऽ गेल अछि। तैं साधु पॉल कहैत छथि कि आम आदमी के आजुक दिन में धर्मी परमेश्वर कोना ठहरौताह, ई एकटा बड पैघ प्रश्न चिन्ह उठि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि। साधु पॉल 2 आदमी के विषय में बताबैत छथि जे विश्वासक कारणे धर्मी ठहरावल गेलाह, अब्राहम और दाऊद। पौलुसक काल में अब्राहम और दाऊद इसराइली राष्ट्र के इतिहास में बड नाम कमावल मनुख छलाह। अब्राहम इब्रानी प्रजाति के प्रतिपादक मानल जाइत छथि आर ओ अपन विश्वासक कारणे प्रभुक नजर में विश्वासी बनि गेल छलाह। व्यवस्था के कारणे प्रभुक लोक जानि गेलथि और विश्वासक कारणे लोक व्यवस्थाक ऊपर स्थिर रहऽवला बनि गेलाह, अर्थात व्यवस्थाक शिक्षा हुनका लोकक मध्य में आबि गेलनि आ एहि कारणे ओ परमेश्वरक दृष्टि में खूब नीक वा विश्वास योग्य ठहरलाह। व्यवस्थाक कारणे मनुख प्रभु यीशु मसीह के प्राप्त करैत छथि, सेहो आजुक संदर्भ में एहिठाम साधु पॉल बताबैत छथिन। एक पद में देखियो एना के एहिठाम बतायल गेल अछि, हम की बाजब, हमर जे पुरुख पिता अब्राहम के भेटलनि हम वएह थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ एक पद में देख सकैत छी। तहन हमरा संगे अहूँ पद 1 के देखियौक, हम की बाजब, हमर पुरखाक पिता अब्राहम की भेटलनि। साधु पॉल अपन दर्शन में विश्वासक ऊपर जोर दऽ रहल छथि जे ओ अपन बातक प्रभुक विश्वासक ऊपर टिकाबैत छथि, अर्थात हमर प्रथम पिता अब्राहम अपन प्रभुक ऊपर विश्वास कयलथि और धर्मी ठहरावल गेलाह आ पिता परमेश्वर अब्राहमक अपन मीत बाजि कऽ सोर पारैत छथि। अर्थात एहि तरहक संज्ञा हुनका पिता परमेश्वरक दिस सँ भेटलनि, किनका? तऽ अब्राहमके, किएक तऽ ओ परमेश्वरक धार्मिकता में आगाँ बढ़लाह आ परमेश्वरक नजरि में ओ धर्मी ठहरावल गेलाह। हमर भाई बहन, कोनो मनुख स्वयं के नजरि में धर्मी नहि ठहरा सकैत छथि, किएक तऽ अहाँ अपन काज सँ संतुष्ट भऽ कऽ स्वयं के धर्मी घोषित नहि कऽ सकैत छी जाबे धरि पिता परमेश्वर अहाँके धर्मी घोषित नहि कऽ दैत छथि। एहिठाम संबोधित कऽ रहल छथि, अर्थात अब्राहम विश्वासक कसौटीक ऊपर खरा उतरलाक बाद ओ परमेश्वरक नजरि में धर्मी ठहरावल गेलाह, किएक तऽ मांस आ हाड़ में भेलाक कारणे पापक दिस हमर मन सैद घड़ी जाइत अछि। साधु पॉल एहि बातक और स्पष्ट कऽ कऽ एहिठाम बता दैत छथि। जँ अब्राहमक काजक कारणे धर्मी ठहरावल जेतथि तऽ हुनका घमण्ड करबाक स्थान रहितनि, मुदा परमेश्वरक लग नहि। एहिठाम एकटा बात साधु पॉल बड स्पष्ट कऽ दैत छथि कि जँ अब्राहम काजक कारणे धर्मी ठहरावल जेतथि तऽ हुनका घमण्ड करबाक स्थान रहतनि, मुदा परमेश्वरक लग नहि। हमर भाय बहिन, केओ अपन नीक काजक कारणे धर्मी नहि ठहरावल जा सकैत छथि, किएक तऽ की काज उचित अछि आ की काज उचित नहि अछि तकर ज्ञान परमेश्वरक लग छनि, अर्थात तकरा विषयमे परमेश्वर न्याय करताह। हमरा लोकनि परमेश्वरक दिससँ न्यायकर्ताक रूपमे एहिठाम संसारमे नहि बैसल छी। जँ अब्राहम अपन काजक कारणे धर्मी ठहरावल होइतथि तऽ ओ मांस आ हाड़क कारणे धर्मी ठहरावल जेतथि, मुदा प्रभुक दृष्टिमे जे केओ मांस आ हाड़मे छथि ओ धर्मी मनुख नहि छथि। एहिठाम साधु पॉल धार्मिकताके ऊँचाइके बात करैत छथि, ओहि दर्शनक विषयमे बताबैत छथि जाहि दर्शनक ओ पिता परमेश्वरसँ सीखने छलखिन। तेसर पदमे एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, पवित्र पोथी की कहैत अछि? यैह जे अब्राहम परमेश्वर पर विश्वास कयलथि आ हुनका लेल धार्मिकता मानल गेलनि। हमर भाय बहिन, तेसर पदमे एहि बातक एहिठाम अभिव्यक्तिकरण भऽ जाइत अछि। पवित्र पोथी की कहैत अछि? यैह जे अब्राहम परमेश्वर पर विश्वास कयलथि आ ई हुनका लेल धार्मिकता मानल गेलनि। साधु पॉल कहैत छथि कि जे पवित्र पोथीक अंतिम प्रक्रिया यैह अछि वा पवित्र शास्त्रक अर्थ होइत अछि परमेश्वरक मनुखसँ प्रेम करनाइ, अर्थात परमेश्वर मनुखसँ प्रेम कयलथि आ वएह प्रेम हुनका जीवनमे आबि गेनाइ। यैह बातक एहिठाम अभिव्यक्तिकरण करैत अछि। पवित्र पोथीके छोड़ि कऽ आ दोसर कोनो अधिकारी एहि संसारमे नहि बैसल छथि जे एहि बातक न्याय कऽ सकैत अछि, किएक तँ पवित्र पोथीक एहि द्वारे एहि संसारमे देबल गेलनि जाहिसँ मनुख जाति परमेश्वरक ओहि प्रेमक विषयमे जानैक, ओहि राजाके विषयमे जानैक जाहि भेदक बहुत बड़का बड़का लोक आजुक दिन धरि नहि बुझने छथि। मुदा जे केओ पवित्र पोथीक अध्ययनमे छथि ओ एहि वेदक बुझि जाइत छथि। केओ स्वयंके धर्मी ठहरा सकैत छथि, ई पिताक दृष्टिमे उचित नहि होइत अछि। किएक तऽ जँ अहाँके स्वयंमे धर्मी घोषित कऽ देबै कि हम धर्मी मनुख छी, तऽ ई बात परमेश्वरक नजरिमे उचित नहि अछि। धार्मिकताक प्रतीक जे दण्ड दऽ सकैत छथि, प्रभुके बिनु कोनो स्वयंके धर्मी नहि बाजि सकैत छथिन। मुदा परमेश्वर एहि कथाके एहि तरह अभिव्यक्त करैत छथिन, काम करऽवलाके ओकर मजदूरी देनाइ दान नहि, मुदा ई हुनक हक मानल जाइत अछि। मुदा जे काज नहि करैत अछि, अर्थात भक्तिहीन धर्मी ठहरावल गेला पर विश्वास करैत छथि, ओकर विश्वास ओकरा लेल धार्मिकताक काज वा एना कहियो गिनल जाइत अछि। एहि बातक अहाँ 4 आ 5 पदमे देख सकैत छी। ई तऽ आम सिद्धांत अछि जे मजदूरी करऽवलाके मजदूरी मिलबाक आवश्यकता अछि। ओ खास बातक लेल खास काजक लेल मजदूरी पाबैत छथि। अब्राहम ओहि बातक प्राप्त कयने रहथि आर ओहि बातक लेल ओ कहियो प्रयास सेहो नहि कयने रहथि। अर्थात अब्राहमक विश्वास हुनक धार्मिकता गिनल गेलनि। विश्वास एकमात्र बाट अछि जाहि बाट दऽ कऽ चलि कऽ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक नजरिमे धर्मी बनि सकलहुँ हेँ वा धर्मी ठहरावल जा सकलहुँ हेँ। साधु पॉल ओहि बातक अभिव्यक्ति एहिठाम करैत छथिन जाहि बातक बुझनाइ, जाहि बातक सिखनाइ हमरा सभक लेल बड़ जरूरी अछि। ओ थिक कि जेना अब्राहम अपन विश्वासक मजबूत कऽ कऽ पिता परमेश्वरक दृष्टिमे धर्मी ठहरावल गेलाह, ओही तरह हमरो सभक पिता परमेश्वरक दृष्टिमे धर्मी ठहरेबाक अछि। आब आओर एक आदमीक विश्वासक हमरा लोकनि देखब, ओ छलाह दाऊद, जिनका प्रभु परमेश्वर बिनु कर्मक धर्मी ठहराबैत छथि, तिनका दाऊदो धन्य कहैत छथि। एहि बातक अहाँ 6 पदमे देख सकैत छी कि जिनका परमेश्वर बिनु कर्मक धर्मी ठहराबैत छथि, तिनका दाऊदो धन्य कहैत छथिन। दाऊद व्यवस्थाक अधीन रहैत छलाह आ अब्राहम व्यवस्थाक अधीन नहि छलाह। एहिठाम दुनू बात होइत अछि। देखियौ, प्रतीकात्मक दाऊद व्यवस्थाक अधीन रहैत छलाह आ अब्राहम व्यवस्थाक अधीन नहि छलाह, कारणे ओहि कालमे परमेश्वर मूसाक माध्यमसँ व्यवस्था नहि देने रहथि। धार्मिकतापूर्ण रीतिसँ परमेश्वरक ऊपर विश्वास करलाक बाद भेटैत अछि। ध्यान दियौक कि धार्मिकतापूर्ण रीतिसँ परमेश्वरक ऊपर विश्वास करलाक बाद भेटैत अछि। यैह बात आजुक दिन हमरा लोकनिके सिखबाक अछि, किएक तऽ दाऊद एहि बातक सिखने छलाह। किएक तऽ हुनका जहन एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि जाय शिक्षाके हमरा सब गोटेके भेटल अछि तकरा ऊपर हमरा लोकनि चलब तऽ परमेश्वरक दृष्टिमे, परमेश्वरक नजरिमे हमरा लोकनि धर्मी ठहरावल जायब। धन्य ओ छथि जिनक अधर्म क्षमा भेल अछि आओर जिनक पाप ढाँपल गेल छनि। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। हम जहिया कहियो एहि पदक पढ़ैत छी तऽ हमर मोन बड्ड गदगद भऽ जाइत अछि, किएक तऽ एहिठाम लिखल गेल छै एहि तरह, कनि ध्यान दियौक, धन्य ओ छथि जिनक अधर्म क्षमा भेल छनि आर जिनक पाप ढाँपल गेल छनि। हमर भाय बहिन, जिनक पाप झाँपल गेल छनि ओ कतेक धन्य छथि आ जिनक अधर्म क्षमा कयल गेल छनि। हमर भाय बहिन, मान लियौ जे किछु अहाँ पाप कयलहुँ हेँ आ परमेश्वर जँ तकरा झाँपि देने छथि वा तकरा लेल अहाँक दण्डक योग्य नहि बुझने छथि, अर्थात अहाँक पापक ओ क्षमा कऽ देलनि, किएक तऽ अहाँ हुनका अपन पिताक रूपमे, अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार कऽ लेलहुँ हेँ, तऽ ई बात हुनका नीक लागलनि, किएक तऽ ओ बुझि गेलाह कि अखन धरि पापमे छलखिन, हिनका पापक ज्ञान नहि रहनि, मुदा आब ज्ञान भऽ गेलनि, आब ई हमरा सङ्गे छथि, तहन ओ एहि बातक माफ कऽ दैत छथि। भजन 32 ई सोझ वाक्यांश अछि जाहि बातक एहिठाम साधु पॉल उद्घृत कऽ रहल छथि। अर्थात एहि बातक अहाँ भजनक पोथी तकर 32 अध्यायमे सेहो देख सकैत छी, जाहि बातक एहिठाम रोमियोक पत्री तकर 4 अध्यायके 7 पदमे बतायल गेल अछि। दाऊद व्यवस्थाक अधीन रहऽवला लोक छथि आ भजन 32 दाऊदक महान भजनमे सँ एक भजन अछि। ई कथा प्रभुक विशालताक बखान करैत अछि कि परमेश्वर कतेक विशाल छथि। धन्य ओ छथि जिनक अधर्म क्षमा भेल आ जिनक पाप झाँपल गेल छनि। एहि बातक 4 अध्यायके 8 पदमे सेहो बतायल गेल अछि। एक बेर हमरा संगे और अहाँ देखियौक, धन्य ओ छथि जिनक अधर्म क्षमा भेल छनि आ जिनक पाप झाँपल गेल छनि। 8 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। साधु पॉल एहिठाम बता रहल छथि जे ओ कतेक धन्य लोक छथि जिनक पापक लेखा परमेश्वर नहि लेताह आ अर्थात ओ एहि बातक पूर्ण रीतिसँ अहाँके माफ कऽ देथिन। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि किएक तऽ हुनक पापक परमेश्वर हटा देने छथि आ तकरा ओ अब स्मरण नहि करैत छथि, तहन ओ कतेक नीक लोक छथि। अर्थात अब परमेश्वर हुनक पापक स्मरण नहि करताह। साधु पॉल ओहि बातक दिस एहि बातक रूपमे इशारा करैत छथि कि कोनाक मनुख जाति सर्वांगीण रूपे अपन पापसँ वंचित भऽ सकैत छथिन। एहि बातक अहाँ सब 8 पदमे देख चुकल छी। आउ एक बेर हमरा संगे आर देखियौक। धन्य ओ छथि जिनक अधर्म क्षमा भेल आ जिनक पाप झाँपल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि 4 अध्यायके 8 पदमे देखैत छी। एहिठाम जे लेखा-जोखा देवल गेल अछि ओ लेखा-जोखा थिक, अर्थात पूर्ण माफीक कथाक दिस एहिठाम साधु पॉल इशारा करैत छथि। जँ अहाँ पाप कयने छी आ परमेश्वरक शरणागत भऽ गेल छी तेकर मतलब यैह भेल कि अहाँक पाप पूर्ण रीतिसँ माफ कयल गेल। एहिमे संदेह अहाँ नहि राखब, किएक कि परमेश्वरक वचन एहि बातक एहिठाम बताबैत अछि। परमेश्वरक वचन कहैत अछि कि हम अहाँक कयल गेल पापक स्मरण नहि राखब। जतेक दूर पूरबसँ पश्चिम होइत अछि ओतेक दूर हम अहाँक पापक कऽ देलहुँ हेँ। हमर भाय बहिन, अतेक दयालु परमेश्वर आजुक दिनमे, आजुक संदर्भमे, आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि। एहिठाम जे निदान दऽ रहल छथि ओ निदान अछि प्रभु यीशु मसीहके कृपा आ हुनक करुणा। एहि बातक एहिठाम साधु पॉल ओहि बातक दिस इशारा कऽ कऽ स्मरण दिया रहल छथि। परमेश्वर बड़का सँ बड़का अपराधक माफ करबाक भावना राखैत छथि, अर्थात माफ कऽ दैत छथि। जतेक पाप दयालुताक साथ अहाँ करैत छी, अर्थात जतेक पाप अहाँ खूब नितान्त बातक बुझि कऽ करैत छी, ओहि सभटा पापक परमेश्वर माफ कऽ देथिन। हमर भाय बहिन, हमरा लोकनि बुझै छी जतेक पाप हमरा लोकनि कयलहुँ हेँ, आब एतेक पैघ पाप, एतेक घृणित काज हमरा सबसँ भऽ गेल, आब हमरा सबके के माफ करत? इएह सोचि कऽ हमरा सब प्रभुके दिस नहि फिरैत छी, किएक तऽ हमरा लोकनि सोचनाइ आरम्भ कऽ दैत छी कि हमरा लोकनि एतेक पैघ पापी बनि गेलहुँ हेँ आ एहि पापक निदान आब केकरो आगूमे नहि छनि। तहन प्रभु यीशु मसीह इशारा करैत छथि कि अहाँ हमरा दिस चलि आउ। एहिठाम दाऊदक पापक दिस जँ अहाँ देखबै तऽ अहाँ देखैत छी कि दाऊदोक पाप बहुत पैघ रहनि, मुदा पिता परमेश्वर हुनका माफ कऽ देलखिन आ कहलखिन कि आब जे भेल से भेल, आब अहाँ आजुक दिनसँ पाप नहि करब। ओ दाऊदक शरणागत भेलाक बाद हुनक पापक पूर्ण रीतिसँ माफ कऽ देलनि। इएह बात हमरा लोकनि अब्राहमक बाद दाऊदक जिंदगीमे देखैत छी कि पिता परमेश्वर धार्मिकताक कारणे, अर्थात अपन धार्मिकताक कारणे हुनका धर्मी ठहरा देलनि। ई धन्य कहनाइ कि खतना कयल गेल अछि वा खतना रहितोक लेल हम ई बाजैत छी जे अब्राहमक लेल हुनक विश्वास धार्मिकताक कथा भेटल रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ खतना रहित छथि वा खतना करौने छथि, दोनोके लेल ई बात लागू होइत अछि, किएक तऽ एहिठाम खतना कोनो दैहिक प्रक्रियाक दिस इशारा नहि करैत छथि, किएक तऽ कहियो कहियो ई पद पढ़लाक बाद वा ई बात बजलाक बाद लोक खतनाक अर्थ कनिक दोसर जकाँ लगाबैत छथि। एहिठाम खतना शब्द, जे शब्दक प्रयोग एहिठाम साधु पॉल कयने छथि, ओ दैहिक खतनाक दिस नहि मुदा आत्मिक बातक दिस इशारा करैत अछि, अर्थात पवित्रताक दिस इशारा करैत अछि। ई कोनो दैहिक खतनाक दिस इशारा नहि कयल गेल अछि। अर्थात अब्राहमक न्याय हुनक विश्वासक कारणे भेलनि, किएक तऽ ओहि कालमे व्यवस्था नहि रहैक। मुदा जहन दाऊद आनन्द मनाबैत छलाह, मुदा ई कारण इएह भेलै कि हुनका कालमे व्यवस्था आबि गेल रहैक आ ओ व्यवस्था पर चलैवला खूब नीक लोक छलाह। यह बात आजुक दिनमे हमरो सभक सिखबाक अछि कि हमरा सब एहि भावनाके लऽ कऽ, किएक तऽ परमेश्वर हमरा सब गोटेसँ प्रेम राखैत छथि वा हुनका संगे चललासँ हमरो सभक पाप क्षमा भऽ सकैत अछि वा होइत अछि। एहि भावनासँ जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक संगे चलैत छी तऽ अहाँक पाप क्षमा कयल जायत। तहन ओ किएक धर्मी गिनल गेलाह? खतनाक दशामे वा बिनु खतनाक दशामे? खतनाक दशामे नहि, मुदा बिनु खतनाक दशामे। रोमियोक पोथी तकर 4 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे एक बेर आओर अहाँ देखियौक। तहन ओ किएक धर्मी गिनल गेलाह? खतनाक दशामे वा बिनु खतनाक दशामे? खतनाक दशामे नहि, मुदा बिनु खतनाक दशामे। प्रभु हुनका संगे वाचा बान्हलखिन आ ओ विश्वास कयलथि आ ओ ओहि कालमे प्रभुक ऊपर विश्वास कयलखिन जाहि कालमे ओ परमेश्वरक संगे कोनो तरहक वाचा नहि बान्हने रहथि आ नहि तऽ कोनो तरहक व्यवस्थाके हुनका देवल गेल रहनि। आ एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि विश्वासक कारणे ओ धर्मी ठहरावल गेलाह। अवस्था दोनो एहिठाम बतायल गेल अछि, खतनाक दशा आ खतनाक बिनु भेनाइके दशा। अर्थात हमर भाय बहिन, परमेश्वर अहाँके हृदयके बातक जानैत छथि, अर्थात अहाँके हृदयमे सच्चाइ कतेक गहीर धरि अछि तकरा ओ खूब जल्दी मूल्यांकन कऽ लैत छथि। ओतेक जल्दी मूल्यांकन करऽवला कोनो मशीन एहि संसारमे नहि अछि, किएक तऽ पिता परमेश्वर ओहि पवित्रताके वा ओहि अधर्मके जे अहाँके हृदयमे अहाँ लुका कऽ राखने छी तकरा परमेश्वर जानैत छथि। अब्राहम परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास कयलथि। परमेश्वर अब्राहमक संगे वाचा बान्हलखिन आ एहि अनेरेमे हुनका परमेश्वरक वचनक ऊपर विश्वास भऽ गेलनि आ ओ धर्मी गिनल गेलाह। एहिठाम 11 और 13 पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल अछि जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौक आ तकरा सत्यापन कऽ दियौक। आ जँ नहि अछि तऽ कोनो तरहसँ उपरा कऽ एहि बातक दिस ध्यान दियौक। अब्राहम परमेश्वरक विश्वास कयलथि, अर्थात अब्राहम परमेश्वरक ऊपर विश्वास कयलथि। बस एतबे बात हुनका जिंदगीमे रहनि आ एहि कारणे ओ धर्मी ठहरावल गेलाह। यैह बात आजुओक सन्दर्भमे अछि ई बात कि नहि? बहुत विद्वान सब कहैत छथि कि आजुक सन्दर्भमे ई बात लागू नहि होइत अछि। मुदा एहिठाम डॉक्टर मैगी साहेब कहैत छथि कि नहि, ई बात आजुओक सन्दर्भमे लागू होइत अछि, किएक तँ जे केओ परमेश्वरक ओहि महिमाक, ओहि सत्यताक स्वीकार कयने छथि, अर्थात् परमेश्वरक जे बुझि गेल छथि, हुनका लेल अधर्म माफ कयल गेलनि, अर्थात् हुनक पापक परमेश्वर माफ कऽ देलनि। एहि कारणे प्रतिज्ञा विश्वासक द्वारा मिलैत अछि, जाहिसँ अनुग्रहक रीति पर होइक, आ प्रतिज्ञा अब्राहमक समस्त वंशक लेल होइक, ई मात्र हुनका लेल नहि जे व्यवस्था पर चलऽ वला छथि, मुदा हुनको लेल जे अब्राहमक समान विश्वासवला छथि। अब्राहमे अपन सभक पिता छथि। एहिठाम एहिठाम साधु पॉल ओहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथिन जकरा विषयमे बतायल गेल अछि। ओ कहैत छथि कि जेना अब्राहम अपन विश्वासक कारणे धर्मी ठहरावल गेलाह, आ हमरो सब अब्राहमेक वंशक थिकहुँ हेँ, आ वएह हमरा सभक कुल पिता थिकाह। एहि बातक साधु पॉल बड स्पष्टताक साथ बता रहल छथि आ विश्वासक साथ बता रहल छथि। एहिठाम साधु पॉल विश्वासक कसौटीक कथा कऽ रहल छथि, अर्थात ओहि पूर्ण विधिक ऊपर बात कऽ रहल छथि जे विधि प्रभुके पसन्द छनि, आ अपन भाषामे ओ बड स्पष्ट रीतिसँ एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति करैत छथिन, जाहि बातक बुझनाइ हमरो सभक लेल बड जरूरी भऽ जाइत अछि। आजुक सन्दर्भमे जे बात अब्राहम बतौने छथि, विश्वास, तकरा ऊपर जँ हमरा लोकनि मनन करैत छी, तहन हमरो सब प्रभु यीशु मसीहक दृष्टिमे खूब नीक मनुख बनि सकैत छी। विश्वासक कारणे प्रभु यीशुक दृष्टिमे हमरा लोकनि बाजि रहल छी जे हमरा सब देखैत छी वएह अब्राहमक परमेश्वर हुनका संगे छलनि, अर्थात दाऊदक संगे। हमर भाय बहिन, हमरो सभक परमेश्वर वएह छथि जे अब्राहमक परमेश्वर छलाह। तहन हमरा लोकनि बाजि सकैत छी कि अपन अपन विश्वासक कारणे हमरो सब धर्मी बनावल जा सकैत छी, ठहरावल जा सकैत छी। अब्राहम सब बरख छलाह, मुदा एहिक बादो ओ अपन देहिक जकाँ नहि, मुदा अपन विश्वासक जकाँ अपन प्राणक जियाबैत छलखिन। अर्थात अब्राहमक उमिर बेसी भऽ गेल रहनि, एहिक बादो ओ अपन विश्वासमे कतहु कमजोर नहि भेलाह। मुदा इएह बातक हमरा लोकनि देखैत छी, विश्वासक कारणे अहाँक मोन कहियो दुर्बल नहि होयत। भऽ सकैछ कि अहाँ देहीसँ दुर्बल वा कमजोर भऽ जायब, मुदा अहाँक मोन, अहाँक हृदय कहियो कमजोर नहि होयत। एहि बातक अहाँ 19म पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। अब्राहम अपन विश्वासक कारणे विजयी भेलाह, आ हमरो सब अपन अपन विश्वासक कारणे विजयी भऽ सकैत छी। 19म पदक आखिरी प्रभागमे एहि बातक बतायल गेल अछि। एकटा पद आओर पढ़ि कऽ हम आजुक एहि मन्नाके कार्यक्रम समाप्त करब। अब्राहम परमेश्वरक ऊपर अविश्वासी बनि कऽ संदेह नहि कयलथि, मुदा विश्वासी बनि कऽ परमेश्वरक महिमाके बुझलथि। एहि बातक अहाँ 20म पदमे देख सकैत छी। अर्थात दुई मानसिकताक मनुख भेनाइ उचित बात नहि थिक। यैह बात आजुक दिन हमरो सभक अपना मनमे राखैके अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती जेना लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँ सभक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।